तऽ एक बरस हम टीचिंग हॉस्पिटलमे रहि गेल छी। ए तेना ही घटना अहाँके। एक वर्ष, माने ई आंदोलन समाप्त भेला के बादो अपने रहिए? एक बरस टीचिंग हॉस्पिटल। ओही दुआरे तऽ नहि पछुआ गेली जे ओहि समय में तऽ सब जतऽ ततऽ तऽ हमर तऽ अवस्था रहै, हम तऽ स्ट्रेचर पर चलिए ना। जी जी। कनिक पछुआ के तऽ ओहो कारण है, ओहो है। लेकिन हाँ, दोसर चीज हम कहब ओहिमे थो कि जहिया हमरा जे भरना रहे भेल तऽ पूरा जिलामे रहे हल्ला भऽ गेल कि एगो आदमीके कांग्रेसी के मारिए मारिए के फेंक देने है। जी, जी। काफी चर्चा के विषय। आ वही अहाँ के बगल में निधि जी सेहो भरना केबिन में। देखियो तऽ हुनकर जे विमल जी के जे माय अबथिन तऽ सुबहो में शामो में हमरा से एक बाजी भेंट के, बौआ की छौ हालचाल? ओ चाची ठीक है। तऽ हमरा ओहनो अवस्था में हाथ में गोड़ में नेलकड़ी लगा कऽ आ प्रहरी दू दू गो अहाँके राइफलधारी हमरा लगल। देखियौ। कनि बेसी बजै छली कि नारा नारा बेसी लगबै छली, ताहि दुआरे तेना नहि करै छलै? नौरव हमर कनि तेहने नारा रहै छलैया आ कनि लागल आदमी आ रिकॉर्ड हमर 36 साल वाला रिकॉर्ड ये रहै। आरो आरो रिकॉर्ड हमर ये बहुत रहै, तऽ ओहो सब रिकॉर्ड है, ओ सब देखने।